मौगिया झगड़ा लड़ाई कऽ कऽ आ उठि खड़ा भेल नहिरा विदा भऽ गेल नहिरा गेल जना मौगिया जना तू की बुझै छी गे गे जतऽ मुर्गा नहि ततऽ परात नहि गे देखी तोरा गेलाके बाद हम कऽ धऽ के खाइ छियै कि नहि खाइ छियै देखैत रहि गे भूखे नहि मरबै गे भूखे नहि मरबै धछिया निमझानी गे चाहै छल ए हमरा कब्जामे रहए से के जे कहबै से करए जेने मरब तेने मर रहो भाय गे मर्दाबा छियै गे मर्दाबा गे तोरा बात पर हम चले वाला नहीं छियै से तू जे जे कहबे से से हम करब गे देखी देखी घेरा के भात घेरा के सब्जी आ भात कऽ लै छियै कऽ धऽ के आरामसँ दुनू बापूत खेबै आ ठाठ जगह टांग पसारि के सुतबै के बुझैया मौगिया गे बौआ रे रे कथी ला तू जुग में भूर कर रहला हन आय कथी ला बाबू? जुग में भूर करै छै हम्म? की ई भेला? मौगी नहीं जे खाना बना रहल हमरा ई चीज देखल नहीं जाइ हौ का जा जे मौगी के काज छलै तकरा तू जे कऽ रहल छी ई कतौ तऽ ठीक बुझाइ रे किया तोरा नीक नहि लागे हमरा हाथ के खाय ले बाप रे बाप रे तू कहिया तक ई काज करबी ई खाना बने वाला काज तोरा तऽ बाहर जाकर न जे है अरे बाजार में काम करे जाय घुमि चिंता नहीं घुमि करा कऽ। बाबू हो सात मंग के सरदार अपने छी हो अरे हो तऽ ये ने चमक के ओने चमक के बर्तन बासन मीज लेब एने चमक के खाना बना लेब अब फिर खाना खा के सोझे काम पर चल जाए तू चिंता क्या कर रे ये तोरा ई काज करे से दिन दुनिया चलि जेतौ देख हमर बात मान तू जो एतऽ से आ जे बहू के तू विदागरी करा के लऽ जा फिर देखा फिर देखा बाबू ओए मौगिया के तू नाम नहीं ल सके छ ओकर जखन ते कोई नाम ल लैया त हमरा खून खौले लगैया तू बात नहीं बुझै छी का जखने चौक चौराहा पर जाइ छी का तऽ हमरा लोग सब दूर छी दूर छी करैया का ऐं जे केहन तोहर बेटा हौ केहन तोहर बेटा हौ का जे बहू के मारि के बेला देलकै मारि पीट का ऐं आइ अपने से खाना पीना बनबै है ओ तोरा के दोसर गोरा की कहे हो के की कहे हो लोग सब कहैया हमरा लोग सब हमरा पेट भरि देत पेट भरि देत हौ जे कि सब बात छोड़ी हमरा नहीं नीक लोग लगै के घर में होए तो हम जाइ छियै कहै ले हमरा ई सब बात ठीक नहीं लगै हौ तू जो आ बहू के विदागरी करा के लागा जो हम किनो नहीं जेबै तू हमरा बियाह करे ले छाक ना तो तू जाना रे हम तू केना राखा करबै चाहे रे? कुछ करा तऽ बियाह करा दे तऽ हम ही ओकरा रखबै कि तू रखबी आय हो बेरी बेरी हमरा से झगड़ा लड़ाई क क आ उठि खड़ा हेतै नैरा भागि जायत नैरा हाँ? मौगी के कब्जा में हम रहबै हौ तऽ तू नहि जही विदागरी कराबे किन्नो नहि जा सकै छियै बुझियौ मौगी नहि खाना पीना है तऽ बना रहलै हन आ बहू के जे है नैहरा में छोड़ने है आय आय सब दिन तक तू करबी ई काज रे सब दिन करबी हाँ हमरा जहिया तक है तहिया तक हम करब दे कान खोल के सुन ले तू नहीं जबही तो हम जाइ छियै समधियाना आ हम तोरा बहू के विदागरी करा के लाबै जाइ छियौ का हाँ तऽ तू जानी हाँ तू अनबहक ना तऽ तू यहाँ राखिह हम नहीं राखबै कपारे फाड़ि जा। देबौ हम सरबाने बहू एक करा रखबै हम तू रह हम जाइ छियौ विदागरी करा के लबे ला आ तब उएह रहतै घर में जा न तऽ कोनो न कोनो बात तू झगड़ा अपन झांटी जाना। कऽ लेलक हन दुनू प्राणी हैं आ न लबे विदागरी करा कऽ आ ई मौगी नहीं तो घर में खाना बनबैया का मौगी नहीं तो खाना बनबैया बात करैया हमरा लग जाइ है बिदागरी करबाबै लए जान तू अपन सोचिह जे सोचे के हेतौ से हम तऽ किन्नो नहि राखबै ओहि मौगी के बाबू हँ गहूम वाला सब खेती कटा गेल कटा तऽ गेलै दाइ हाँ आब एगो खाली लागल छै दाइ एगो कोला लागले छै हँ बाबू हँ कहले कथी सब तरकारी बना देब परोड़ के बनैया परोड़ के? परोड़ आलू सब दऽ के खाली तू कनी परोड़ उठा कल उठा के लबैत रहै भरुआ जेतै बनैया भरुआ जेतै भरुआ जाही तऽ हँ अच्छा ठीक छै बना दै छी समझी छियौ हँ हँ नमस्ते नमस्ते नमस्कार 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 आउ ठीक बैसू छी ने? हँ ठीक छी बैसू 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 रे गहूम सब कटनी भऽ गेलै हँ कटनी भऽ गेलै एगो खाली बाकी छै एगो खेत ओकरा झट दही जे खुशी रहू खुशी रहू खुशी रहू झट दही थ्रेसरिंग करा कऽ गहूम घर करब आँय पानी बुनी के समय आबे वाला है ना आब कमे मने बचल छै, सब तऽ भऽ गेलै हन, आब एगो खेत खाली बचल। उएह कहलहुँ, उएह कहलहुँ, कहली की समझी। हँ। जे हम एलियै हन जे बच्चाके बिदागरी कराबै लए। बाबूजी पानि पी अखन लेथुन। केना बिदागरी करायब? बाबूजी पानि पी लेथुन। एखन काम घर छै, अभी केना हम करा देब? हेतै 2-4 दिनमे भेज देब हम। आ नहि नहि, 2-4 दिन नहि, 2-4 दिन नहि। कनि रहऽ दियौ ने 2-4 दिन। आ एलखिन हँ किया? यो हमरो घर पर काम काज है ना। आँय, आब जे हमर जे है बेटा के देखलियै हन, जे दुख तकलीफ देखलियै हम, से बात देखल नहि गेल। लेकिन बाबूजी हमरो ताहि बात दुआरे हाजिर भऽ के एलहुँ हन। हमरो बात सुनि लेथुन, हम नहि जेबै हिनका घर पर। कनिया, ई की बजै छी अहाँ? सही कहि ई रहल की छी। बजै छी? किया हिनकर बेटा बेरी बेरी मारतै आ हम माफ कऽ देबै? कथी छियै हम? आइए ये केकरा श्यामो बेन झगड़ा नहि होइ है? आँय, केकरा नहि होइ है का? एते बात सीरियस लऽ लेते माथा पर बोझ। सबके झगड़ा होइ है, हम कहाँ कहै छी नहि होइ छै। सब घरवाला घरवाली में झगड़ा होइ छै, लेकिन फेर दुनू जाके नॉर्मल होइ छै। लेकिन हिनकर बेटा चाहे हम तऽ बीरे रहब सब दिन के, तो से नहीं चले वाला है। हम कते दिन बर्दाश्त करिए, कते दिन झेलिए, हम कते दिन हम ही झुकिए? देखो। कहियो तो हिनको बेटा के झुके के चाहिए। कनिया, लेकिन हम नहीं छी घर के बड़ बड़ बुजुर्ग, बुझली? हमरो कम से कम बात के जे यहाँ लाग धरियो। आँय, हम नहि- गार्जियन भऽ कऽ हम बिदागरी कराबै लए एलहुँ हन, कम से कम हमर बात के अथी राखू। नहि नहि, अखन नहि हैत। एहन बात सुनै छी तऽ हमरा तऽ खून लहरि जाइए। समझी अहाँ, देखियौ, बार गार्जियन बार भऽ कहै छी। गेलियै ना, तमसेबै तऽ होतै काज। बार बार कहै छै हमरा मारैए, अथी करैए, ई तुक छै? रे हमहूँ खूब समझेलियै अपना बेटा के। तऽ की कहलकै हन? अपने से किया नहि एलखिन बिदागरी करबै ला? किया नहि एलखिन अपने से? अरे हम कहलियै, जानते छियै कि ओ जिदा आदमी है, जे बात के धऽ ले ई उ धेने रहि जाइ है। तऽ हिनकर बेटा जिदा है तऽ हमहूँ जिदा है छियै। एहि बेर हम नहि छी जाय वाली, नहि जाय वाली छियै। नहि नहि, हे कनिया, हे एहन बात नहि करियौ, एहन बात नहि करियौ का। अपने से मौगी नहीं तो घर में खाना पीना बनबै है का? बनबऽ देथुन। चूल्ही चौका बासन बर्तन अंगना घर सहित जे है करै है का, बुझलियै? करऽ देथुन तब जाके आदत छूटतै। नहि, मौगी तब नाहित काज करै तऽ तब हमरा अखन नहि नहि देखल जायत। जाइ है। अखन नहि जायत तो करऽ किछु दिन देथुन। थकतै तब ओकरा दिमाग नहि खुगतै। समझी, एहन बात नहि करियौ। अहाँ जे है बेटी के विदा कऽ दियौ। नहि, हम अखन नहि करब हम तऽ। हम नहि जेबै बाबूजी, नहि जेबै हम। जाय लए तैयारी नहि, हम तऽ ओकरा कंठ दबा के भगा दियै। अरे आँय? कथी लए अहाँ कनिया जिद बनने छियै का? कथी लए जिद बनने छियै का? अहाँ चाहै छी जे हम जे ओतऽ पर भूखले रहू, अछैत पुतहु ऐसा बाबूजी भूखले रहब? ई चलि जाथुन, कऽ के दैला हिनकर बेटा छनि। ये चलि तो जाथुन। कहिया तक मौगी नहीं तो खाना बनेते घर आब में? जहिया तक बनाबो, जहिया तक ओकर घमंड नहि टूटतै तहिया तक। नहीं नहीं, ई सब बात नहीं, ई सब बात नहीं होय के चाहिए। चलू, भलमानसी के काम है, यहाँ तैयार हो आ चलू एतऽ से। हम नहि जेबै। रे सब घर के काज हमरा से अथी भऽ रहल हन, बिखरि रहल हन हमर घर। आब दुनिया बिखरे आ किछु हुए, ओहिसँ हमरे मतलब यऽ। बुझियौ, ओहि सबसँ हमरा कोनो अथी नहि। तमसा जाइ छियै हम पुतहु से? तमसेबै नहि बतिया केना? रहलियै हन ना, हम पुतहु से ने बतियाइ छियै। अहाँके छै तऽ हमर नहि छै? हम नहि जेबै। चलू ने, जिद नहि ने बान्हू। जेहने ओ है तेहने अहूँ बनि गेली। आँय, कम से कम एक आदमी तऽ नरम रहियौ। बाबूजी, हम बेरी बेरी एके गो बात कहि रहल छी, हम नहि जेबै तऽ नहि जेबै, सुनि लेथुन। समझ। हँ। रे अहाँके बचिया नहि बात बुझै है तऽ कम से कम जे अहूँ बुझियौ ने, अहूँ समझैयौ ने। ओ छै गुस्सामे, तें नहि बुझै छै। हमहूँ बुझै छियै, जाइ छियै समझेबै ओकरा। हमहूँ कते दिन रखबै बेटीके? आइयो अपना सब जे घर बसबै छलै कि नहि बसबै छलियै? बसेबे करै छलियै। एँ, श्यामो में झगड़ा नहि होइ छल? होइते रहै छलै। तऽ फेर? फेर मिलानो भऽ जाइ छलै। ताहि दुआरे अहाँ घरके गार्जियन छी, अहाँ बेटीके समझैयौ बुझैयौ। तऽ मैं बैसू, हम समझाबै छियै। ठीक। तऽ की कहै छै तू? जो ने दाइ। खतम हम जिया, हम नहि जाय वाला की छियै। है? नहि तऽ हम नहि जेबै। की है? तऽ आब जे भऽ गेलै आइयो भऽ बेरी बेरी गेलै। हिनकर बेटा के वएह नाटक, वएह नाटक। कथी? हाँ। कते दिन हम झेलबै? से अखन कहबा दै छियौ, डटतै अपन। डांटे है कहाँ ना। की समझ समझा देबै ने बेटा के? हम समझा बुझा देबै का। से अहाँ रिक्स पर हम जा दै छियै। पूरा समझा देबै, आब कोई तरह के दिक्कत नहि होतै का, बुझलहुँ? अच्छा ठीक छ बाबू, अगर तू कहै छ, अगर हमर ससुरजी अते जिद करै छथुन तऽ जाइ छी हिनका कहला पर, तोरा कहला पर। लेकिन बाबूजी हमरो बात सुनि लेथुन, ओहोमे एगो हमर शर्त छै। शर्त छै? हाँ, शर्त छै। कोन शर्त कन्या? ओतऽ गेला के बाद हिनकर बेटा हमरा से माफी मांगते। माफी मांगते? हाँ। आ ठीक है, ठीक है, माफी मांग लेते हम सब आए। हाँ। अब जा रहली हन, बुझली? ठीक छै, कोनो चीजके आब दिक्कत नहि करबेबै। ठीक, कोनो तरह के दिक्कत नहीं होते। हाँ। कोनो तरह के दिक्कत नहीं होते। बाबू, जाइ छियै तऽ। ठीक छै, केनाहितो तऽ हम काम कैये लेबै आब। नीक से रहिया तू। नमस्कार समधी। अबैत रहब, फेर अयबै, 2-4 दिन में चलि एबै तऽ हुनको लऽ के अयबै। चल। चलो। चल। घेरा के सब्जी आ भात बढ़िया जकाँ खेलहुँ हन। बाप रे बा, कनी काल आराम कऽ लै छी। आओ आओ कनिया, आओ। आय अतऽ जे ओढ़ल छै, चौकी पर ओढ़ल छै, हैं? इधर आ आ कनिया से माफी मांग जल्दी। की कहलह? इधर आ ना नीचा। की? कनिया से माफी मांग ली। अकरा से हम माफी मांगिए? हाँ रे, तऽ कनिया शर्त रखलकै हन। ए बाबू, केहन बात करे छ तू? तऽ आनि ललह, आनि ललह तऽ ठीक है, बढ़िया है, अपन कहक रहते अपन नीक जगह। रे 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 रे। हमरा नहि कोनो मतलब रे, या एकरा ओना से। नहि रहतै तोर कनिया, उ कहलकै शर्त हमर पूरा होतै तखने। रे, कनि झुकि कऽ जे है माफी मांगि ले ना जे हमरा से जे गलती भऽ गेल। आय हो, आइ तारीख तोरा हम कदम में झुकबे नहीं जल्दी केलू, आ बहू के कदम में हम जाऊ झुकै ले? आँय, एहने काम करब? रे, की भऽ जेतै तऽ की भऽ जेतै? आँय? की भऽ जेतै? दुनू एम्हर सुन। प्राणी के केना मेल भऽ एम्हर जाय। सुन। आँय हो, बहू के चरण में मर्दावा भऽ कऽ हम झुकै ला जेबै तऽ एना में तऽ सब सीख जेतै आ सब मौगी एनाहिते कोइ पैज लेतै मर्दावा सब, क्या कहतै, चरण हमरा छू। आँय, तोरा ई नीक लागै हँ? रे, तऽ कनि शर्त के नहि है का, अगर तू माफी नहि मंगबही तऽ उ नहि रहतै, फेर चलि जेतै एतऽ से, भागि जेतै। बाबू, तू नहीं बुझे छह। अरे, एगो कहावत में नहीं है, कुर्ता फटे तो फटे लेकिन पोजीशन ना घटे। हम किनो नहीं मौगी के से माफी मांग बाप सके रे छी। बाप। बाबूजी। तू पोजिशने लऽ कऽ तू रह रह, पोजिशने लऽ कऽ। बाबूजी। आँय? केना केना कम पढ़ा कऽ पुतहु के लेली हन बाबूजी, जे सुन। शर्त अहाँके पूरा करा देब, आ से तू नहि ने शर्त मांगि रहली हन रे, आँय? तो हमरा नहीं कोनो शर्त माने के है। देखियौ। रहते तो ठीक है, नहीं रहते तो बाबूजी। कहीं चल जेती। देख लेलियै हम, हिनकर बेटा शांत नहि होयवला छै, ताहि दुआरे हम जा रहल छी। कनिया, हे जिद नहि जा बढ़िया, रहल छी। जिद हिनका नहि से हम माफी मांगे छी, हमरा नहि रोकथुन, नहि रोकथुन हमरा। हमरा एहन घमंड इंसान के साथ कखनो नहि रहके या, कखनो नहि। जा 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 या कनिया, बाप रे बाप रे, शर्मा जा नहीं जा। भाग गेलौ ना, भाग गेलौ ना बहु तोहर। आँय, चलता जे प्लेन के तू पकड़बी तऽ एक्सीडेंटे ना करबी रे, एक्सीडेंटे ना करबी। जल्दी जो, नहीं तऽ हाथ से बेहाथ भऽ जेतौ बहु तोहर। तोहर कहै के मतलब की है? रे, अखनी जे रुसि फूलि कऽ भागि गेलै, आब कहीं दोबारा जे नहि अबो, दोसरा बियाह शादी कऽ लेतौ तऽ ओनाहिते छुछुआयल तू रहिहे, ओनाहिते ने ठपट तू बौआइत रहिहे तू। दोसर बियाह कऽ लेतै हमर बहू? तऽ करतौ नहि, नहि ओकरा देख रेख करबही आ नहि ओकरा से बातचीत करबही आ नहि ओकरा घरमे रखबही तऽ करतै नहि? नहीं बाबू, नहीं, एहन नहीं होइत देबै। अरे, जे भेलै से भेलै, अब ओहि बात के बिसरि के जाइ छी हम माफिया मांगि लेला कनिया से। ये ये, रुकू ना, रुकू ना। कैला रोकल आइली? रुकू ना। छोड़ू हमर बैग। कहाँ जाइ छी अहाँ? कहाँ जाउ? अपना घर जा रहल छी, जायब कहाँ हम? अरे छोड़ू, अपना घर जायब? अहाँ कते दिन रहबै नैहरा में? आय कहू तऽ, कते दिन रहबै? जिंदगी भर रहि लेबै, लेकिन ओते घमंड नहि हम झेल सकै छी। देखू, जे गलती भेलै से भेलै, माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ, चरण छुए छी अहाँके। हमर प्यार छूके हमरा पापा अपने चढ़ाओ, नहि चढ़ाओ हमरा पर प्यार। की लागल अहाँके, अपन घरवला से हम प्यार पकड़ेबै तऽ हम नीक बनि जेबै? आँय, एहन हमरा मनमे कखनो नहि छल। तोरी बहिनी, तऽ अखन ते तऽ कहलियै हमरा बाबू के शर्त है कन, आँय? हाँ, शर्त रखलिए हम जरूर, लेकिन ओहि खातिर नहि कि अहाँ हमर पैर पकड़ू, बस एहि खातिर कि अहाँके जे अहंकार है से टूटे, जेकि आब टूटि गेल, हमरा पैरमे झुकि गेली। बुझियौ, से बात छलै। चलू, घूमि के चलू वापस। आब नहि ने कहियो करबै झगड़ा लड़ाइ? कहियो नहि। अब हम अपन बाबू के क्रिया खाइ छी, हम आइ तारीख के बाद कान पकड़ै छी, आइ तारीख के बाद अहाँके हाथो नहि लगायब। अब मारे पीटे के तऽ बहुते दूर छै। खाली झगड़ा लड़ाइ करते। अरे, एहि दुनू प्राणी मेल मिलाप से रहबै तऽ की भऽ जेतै? एगो बात अहीं बर्दाश्त कर लेबै तऽ की भऽ जेतै, चारि गो हमही बर्दाश्त कर लेबै तऽ की भऽ जेतै? एक दूसरे के दुनू के बर्दाश्त करबै तब तऽ जिंदगी कटतै ना, केनाहिते झगड़ा लड़ाइमे कटतै? एकदम सही बात अहाँ कहलहुँ, एकदम सही बात कहलहुँ। तऽ नहि, अहाँके खाली नाके पर गुस्सा रहैया। हमरा आब जाकऽ पता चलल, अहाँ जे नैहरा चलि गेल छलहुँ तऽ हम कोना कोना कऽ कऽ खाना बनबै छलहुँ, हाथो पाकि जाइ छल। पता चलै छल? बर्तन माजै छलहुँ, पूरा हाथ कारी कारी भऽ जाइ छल। बड हमरा दुख होइ छल। ताहि दुआरे कहै छी, खाना पीना घर सम्हारनाइ औरत के बस के बात छै, मर्द के बस के नहि, बुझलहुँ ना? चलू बाबू। हाँ बौआ। लऽ एलियै मना के, आनि लेलियै, भागल जाइ छलै कनिया हमर। शाबाश, आइ मर्द वाला तू काज केला हन, आइ तू मर्द वाला काज केला हन। जो जो दुनू प्राणी जो। आउ। तालमेल जे दुनू प्राणी के नहीं रहतौ तो घर केना चलतौ रे, केना चलतौ? जो आ जे भेलै बस बात खत्म कऽ दिहे। ते अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै हैं? अरे श्याम में झगड़ा अहिना होइ है, बुझलहुँ की नहि? देखलियै झगड़ा झाँटी भेलै लेकिन तालमेल भऽ गेलै ना। तहिना अपनो सबके कहै छी कि अहिना अहाँ सबके अगर बीचमे हुए झगड़ा झाँटी श्याम बहुमे तऽ चट्टे तालमेल कऽ लिअ। तालमेल नहि रखबै तऽ फेर घर संसार नहि चलत, बुझली?